व्यंगात्मक कविता के लेल हम जानल जाइ छी और हमर किछु कविता सब आइ हम बहुत कविता अपने के सुनायब, जाहि में हमर एकटा कविता हम कुमार विश्वास के कोई दीवाना कहता है के धुन से इम्प्रेस्ड भेल छलहुँ और कहली जे मैथिलियों में किछु एहि पर में लिखबाक चाही, तो हम लिखने रही। और आइ डिजिटल प्लेटफॉर्म के माध्यम से, यूट्यूब चैनल के माध्यम से हम अपने लोकनि के बीच ई कविता ल के उपस्थित छी और अपने लोकनि राधे भाई कॉमेडी एक्सप्रेस के माध्यम से सुनि रहल छी कि शहर के बात की कहू बड़ा खौझा लागैया, शहर के बात की कहू बड़ा खौझा लागैया, ने भाषा में बचल लज्जत मनुख उकटाह लागैया, बनौने महल पर महला न भीतर मेल ककरो में, बनेने महल पर महला न भीतर मेल ककरो में, कहू ई कोन सपना में आँखिक पट बंद केने ये, शहर के बात की कहू। हम सब फेसबुक पर में 5000 मित्र बनेबाक लेल प्रयास करैत रहै छी, बाप बाप करै छी, ओकरा फ्रेंड रिक्वेस्ट भेजलहुँ, ओकरा भेजलहुँ, लेकिन अपना घर में 5टा जे परिवार में मेंबर है तो ओकर स्थिति टीवी और फ्रिज जकाँ छै कि एकटा बोर्ड से सबके कनेक्शन भेटल छै, लेकिन सब अलग अलग अपना अपना काम में व्यस्त छै, ओहि बोर्ड से कोनो मतलब नहीं छै। हमरा अहाँ के ओ जिंदगी नहीं रहबाक चाही, हमरा अहाँ के अंगूर के गुच्छा वाला जिंदगी रहबाक चाही। जहिनाते गुच्छा से भेल अंगूर के कीमत कम भ जाइ छै, तहिना जखन संयुक्त परिवार विखंडित होइत छै तो ओहि परिवार के मोजर खत्म भ जाइ छै। तैं संगठित हुआ के प्रयास करू। आम के घौधा देखैत हेबै, ओ घौधा में जखन आम एक संग 5टा 7टा रहै छै ओकर एकटा अलगे सुंदरता होइत छै, लेकिन ओ आम जखन एकल भ जाइ छै, ओहि मज्जर सँ गुच्छा सँ अलग होइत छै, तो ओहि आम के वैल्यू ओतेक नहि रहै छै जतेक ओकरा गुच्छा में रहै छै। तो तैं लिखलहुँ कि रहल बल रहल गप बाल बच्चा के तो दिस आ डेट झाड़ैया। आइ काल्हि इंग्लिश मीडियम स्कूल के धिया पुता सब रहल गप बाल बच्चा के तो दिस आ डेट झाड़ैया, माई के मोम पिता के डैड कही जीवते में मारैया, नहीं बाँचल गाछ वृक्ष एक कहू बनौआ हाबा घर घर में। सब आइ काल्हि एसी कूलर के हवा ल रहल छी। नहीं बाँचल गाछ वृक्ष एक कहू बनौआ हाबा घर घर में, बनौने रोग आश्रम के त देह के दोष मानैया, बनौने रोग के आश्रम देह के दुख मानैया। आगा देखियौ, एही में नहीं आचर माथ दुल्हन के हया नहीं शर्म आ लज्जा, नहीं आचर माथ दुल्हन के हया नहीं शर्म आ लज्जा, कहे सब नबका पीढ़ी छै कियक करतै कहू पर्दा, राधे के मोन बेकल सन भेल देख देख शहरी जिंदगी के, राधे के मोन बेकल भेल देख देख शहरी जिंदगी के, लागे शमशान सन धरती फेरो गाम मोन पड़ैया, लागे शमशान सन धरती फेरो मोन गाम पड़ैया। आगा लिखलिए कि कहू की प्रीत उपजै छै, कहू की प्रीत उपजै छै कतौ भाटा के बारी में, बिना परसल कतौ भोजन अबै छै अपने थारी में। कहू, हम पूछै छी, बिना परसल कखनो भोजन अपने आप मुंह में एलैया? नहीं एलैया। ओहिके लेल पहिने कहल गेलैया कर्म प्रधान विश्व करी राखा जो जस करई सुत। पहिने धिया पुता के वर्णमाला पढ़बै छी तो ओहिमे पहिने छै क, क से कर्म करो विधि ना ना, आ उसके बाद खाओ खाना। तो क से कर्म और ख से खाना, तो कर्म करबै तखने खाना भेटत। तो तैं हम लिखलिए कि कहू की प्रीत उपजै छै कतौ भाटा के बारी में, बिना परसल कतौ भोजन अबै छै अपने थारी में, करू नित कर्म अपन लक्ष्य पाबै लेल सब सदिखन, रहू निर्धन मुदा विचार के राखू बखारी में। अहाँ भले धन से गरीब होय, लेकिन अहाँ के ज्ञान बखारी भरल हेबाक चाही। ज्ञान के भंडार अहाँ लग जे रहत तो भोजन अपने आप अहाँ के भेटत। और के लेल ज्ञान के उपयोग करबै तो निश्चित रूप से अहाँ भूखल नहीं रह सकै छी। तो करू नित कर्म अपन लक्ष्य पाबै लेल सब सदिखन। ये कविता हम बहुत पुरान लिखने रही, 15/3/17 के लिखल कविता, और आइ अपने लोकनि के बीच ई राखि रहल छी। ध्यान देबै, ये व्यंग के संग कविता छै, व्यंगात्मक कविता कहि सकै छी। कि कहू कि प्रीत उपजै छै कतौ भाटा के बारी में, बिना परसल कतौ भोजन अबै छै अपने थारी में। करू नित कर्म अपन लक्ष्य पाबै लेल सब सदिखन, रहू निर्धन मुदा विचार के राखू बखारी में। आगा जगत भरि व्याप्त अछि चर्चा हमर संस्कार भाषा के, जगत भरि व्याप्त अछि चर्चा हमर संस्कार भाषा के। दबोने कांख तर छुरी दकरैया मैथिली की आशा के, दबोने कांख तर छुरी दकरैया मैथिल के आशा के। भेल छी छिन्न भिन्न हम सब टूटल अछि ताग एकता के, भेल छी छिन्न भिन्न हम सब टूटल अछि ताग एकता के। बनू सब एक मिथिला लेल चला क द्वेष पर आरी, बनू सब एक मिथिला लेल चला क द्वेष पर आरी। ई आरी जो चलेबाक है तो ई आरी व्यंगात्मक आरी नहीं चलबियो, वास्तविकता आरी के चलबियो। जे हमरा अहाँ में जे ई राग द्वेष उत्पन्न भ रहल है, एहि द्वेष से कोना मुक्त हैब, कोना मैथिली आगू बढ़तै, ताहि के लेल सोचियो। निजी द्वेष के लऽ कऽ मिथिला मैथिली के नहीं नुकसान पहुँचबियो। यह राधे भाई कॉमेडी एक्सप्रेस के मूल मकसद छै। और तैं सदैत प्रेम सँ, सदैत मुस्कुराइत ठोर सँ, सदैत जोड़ल हाथ सँ नैन मिला कऽ मैथिली के आगू बढ़ेबाक लेल एक दोसर के समर्थन में सदैत रही, तखने मैथिली बढ़तै। आउ अपने लोकनि एहिना आनंदित होइत रही, राधे भाई कॉमेडी एक्सप्रेस के देखैत रही। जँ नीक लागल तऽ शेयर और सब्सक्राइब सेहो करैत रही। धन्यवाद।